लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। सातम दिनके कथा दऽ रहल छी। सातम दिनके कथा अइ अहाँके गौरीके तपस्या। एकेटा कथा अइ सातम दिनके गौरीके तपस्या। जखन कामदेव दहन भऽ जाइ छथिन तऽ गौरी बड्ड डेरा जाइ छथिन आ हुनका आब चैन नहि भेटै छनि। नहि सुतऽमे मोन लगै छनि, नहि उठऽमे मोन लगै छनि, नहि बैसऽमे मोन लगै छनि। कखनो हुनका चैनियत नहि भेटै छनि। आब कोन उपाय करू, की करू, तकर कोनो ठेकाना नहि। थर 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 कँपै छथिन। ई बात जे छथिन से नारद बुझि गेलखिन हँ। जखन नारद एलखिन हँ घर तऽ नारदके सब वृत्तान्त सुनेलखिन हँ। माता माता गौरी कहलखिन हँ कि जे हमरा तऽ आब महादेव कोना भेटता? हमरा तऽ बड्ड डर लागि गेल, कामदेव दहन भऽ गेल से हमरा बड्ड डर लगैए। आब अपने सुनाउ जे हम कोना कोना कऽ कऽ से हम की कहै छै से महादेवके पायब। तऽ कहलखिन, अहाँ चिन्ता जुनि करू, अहाँके तपस्या करऽ पड़त। बहुत कठिन तपस्या छै। आठे बरसके माता छथिन आर बड्ड तपस्या कठिन छै। कहलखिन हँ कि जे हमरा ई तपस्या केना करबै, की करबै, की केना कऽ कऽ? कहलखिन, जङ्गलमे जाय पड़त तपस्या करऽके लेल, एहिठमन तपस्या नहि हैत। आब मैना मानऽ लए तैयार नहि। हिमालय तऽ मानबे करथिन महादेवके पाबऽके लेल। महादेवे लए तऽ ई जन्म लेने छथिन। तारकासुर एम्हर उत्पात मचेने छै। आब कोन उपाय हैत? मैना कहै छथिन कि सभ देवी देवता अपने घरमे छौ, अपने घरमे तपस्या करू। कहलखिन, अपना घरमे तपस्या नहि होइ छै, तपस्याके मतलब छै जङ्गलमे जाइके। आब कोन उपाय हैत? आब हुनका केओ समझबै छनि, माना मैना समझऽ लए तैयार नहि छथिन जे नहि नहि, हम नहि जाय देब। सुकुमारी बेटी, राजाके बेटी, सुकुमारी बेटी हमर वनमे कोना कऽ कऽ जायत? बाघ सिंह खा जायत बच्चाके, केना हम रहब? एकटा तऽ सन्तान अइ हमरा, तीन टाके तऽ केना केना भऽ गेल, आब हमर ई तेसर चारिम सन्तान अइ। हम एकरा केना केना करू, की की करू, तकर कोनो ठेकाना नहि अइ। कहलखिन हँ नारद जी कहलखिन हँ कि जे अहाँ हिनका अथी कऽ दियौन, की कहै छै, अहाँ चिन्ता जुनि करू, हिनका छोड़ि दियौन, ई जेथिन तपस्या करऽ। घरके तपस्यासँ नहि होइ छै। आ मनाइन मानऽ लए तैयार नहि छथिन, ताहि लए ई बड्ड छथिन, एकदम चिन्तित छथिन। फेर नारद जी हिमालय मनेलखिन हँ हुनका, तखन जा कऽ तैयार भऽ गेलखिन हँ। आब सोना चाँदीसँ देह लादल छलनि हँ, से सभ उतारि कऽ बलकल पहिर लेलखिन हँ, जूड़ा बना लेलखिन हँ, फूलके श्रृंगार कऽ लेलखिन हँ। सङ्गी सभ तीन टा चारि टा। ताहि दिनके लोकसभ सङ्गियो सहेली सभ बड्ड नीक नीक होइ छलैए। कोनो आबके सङ्गी सहेली छै स्वार्थी सङ्गी सहेली, ताहि दिनके सङ्गियो सहेली सभ बड्ड नीक नीक होइ छलैए। सङ्गी सहेली सभके सङ्गे सभ गेलखिन हँ। गेलखिन हँ तऽ हुनका की कहै छै से मायके गोर लगलखिन हँ, बापके गोर लगलखिन हँ, जे नारद जीके गोर लगलखिन हँ, सभ गेलखिन हँ। गेलखिन हँ, जाय जाय जङ्गलमे जे छथिन गौरी शङ्कर चोटी छै, ओ चोटी जे छै से फलसँ पूरा वन छै एकदम भरपूर भेल। ओहि चोटीपर गेलखिन हँ सङ्गी सभ हिनकर। ओहिठमन गाछ लगमे, पीपरके गाछ लगमे वेदी बनेलखिन हँ। ओहि पहाड़पर वेदी बना कऽ तपस्या करऽ लगलखिन हँ। माता रानी गौरी माँ तपस्या केलखिन हँ। जाड़ महिनामे जलमे, माघ महिनामे जलमे पैसि कऽ तपस्या केलखिन हँ। गर्मी महिनामे चारू तरफ धुनी जोड़ि कऽ सूर्य मुँहे कऽ कऽ तखन तपस्या केलखिन हँ। बरसातमे छत्तो नहि लऽ कऽ ओहिना पानिमे ठाढ़ भऽ कऽ तपस्या केलखिन हँ। पहिले अन्न खा कऽ तपस्या केलखिन, तब फल खा कऽ तपस्या केलखिन, तकर सूखल पात खा कऽ तपस्या केलखिन, तकर बाद निर्जला तपस्या केलखिन। ई सुकुमारी, राजाके दुलारी, हिमालयके बेटी, हिनकर मुँह सूखि कऽ पलाश भऽ गेलै, लेकिन जोति माथके कम नहि भेलनि हँ। बड़का बड़का जटा भऽ गेलनि हँ, एकदमसँ लागिए नहि रहल छथिन सुकुमारी छथिन ई। मुनि महात्मा सब जे देखलखिन हँ, हुनकापर फूल बरसाबऽ लए एलखिन हँ। हुनका एकदमसँ कहै छथिन कि जे बाप रे, एहन तपस्या तऽ केओ नहि कयने छै, एतेक कठिन तपस्या भोला बाबाके लेल। बाप रे, हुनकर जे छनि वैकुण्ठ हिलऽ लगलनि हँ, कैलाश हिलऽ लगलनि, ब्रह्माण्ड हिलऽ लगलनि हँ, एतेक कठिन तपस्या केलखिन हँ। से ओहिठमन तपस्याके की मूल्याङ्कन छै? ओहि वनके एके घाटपर गायो पानि पीबै छै, एके घाटपर जे छै से शेरो पानि पीबै छै। सभमे मिलन जुलन, सङ्गी सभमे मिलन जुलन। ताहि दिनके सङ्गियो सभ जे छलनि हँ से एक पर एक पराङ्गत, एक पर एक सभ चीजमे, धनुष बाणमे चलाबऽमे, सभमे सङ्गीके साथ देबऽमे सभ सङ्गी छलनि। आब तऽ स्वार्थी दोस्ती भऽ गेलनि, आब तऽ दोस्ती छैहे नहि। जे ओरिजिनल दोस्त जे होइ छै से माय बाप सभसँ बढ़ि कऽ ओ दोस्त होइ छै। लेकिन आइ काल्हि दोस्त जे छै से तऽ स्वार्थी दोस्त छै। अहाँ अपन बराबरीसँ दोस्ती करत। अहाँके पास पैसा अइ तऽ अहाँके दोस्ती टिकत, नहि अइ पैसा तऽ दोस्ती नहि टिकत। जे गरीबसँ अमीरके दोस्ती होइ छलै से आब नहि होइ छै। आब बराबरीवलासँ दोस्ती, बराबरीवलासँ कुटमैती, बराबरीवलासँ बात करनाइ, गरीब आदमीसँ लोक बातो नहि करऽ चाहै छै। लेकिन ईसब गलत छै। ईसब जे छै से इंसानियतके नाते ई नहि छै। गरीब अमीर तऽ भगवानके घरसँ बनि कऽ एलैए, सुन्दर खराब तऽ भगवानके घरसँ बनि गेलैए, केओ अपना हाथसँ तऽ नहि केलकैए। जकर जेहन जेहन कर्म छै से तेहन तेहन भोगि रहल छै, बुझलियै? तऽ से बात छै। एकर बादमे आब कथापर चलू। फेर ओ की केलखिन हेँ जे ओहिठमनके नियम छै, एहन तपस्या देखि कऽ मुनिसभ दर्शन करय लेल आबै छै, देवता लोकसभ दर्शन करय लेल आबै छनि। नारद कहै छथिन, बाप रे, बहुत बड़का तपस्या भऽ गेलनि हिनका। एम्हर हिमालय आ माँ मैनावती जे छथिन से रास्ता देखै छथिन, हमर बेटी कहिया तपस्या कऽ कऽ अयतै, हमर बेटी कहिया तपस्या कऽ कऽ अयतै, तकर कोनो ठेकान नहि। पिपहिया जकाँ रास्ता तकै छथिन जे हमरा बेटीके महादेव कखन मोन पूरा करथिन। ओहन महादेवके लेल तपस्या करय गेलखिन हमर बेटी, कहिया हुनकर मोन पूरा हेतै या कहिया हमर बेटी अयतै। गे दाइ सब, गे दाइ सब, गे बेटी राजकुमारी हमर सुखि कऽ गेलै, बाघ सिंह खा गेलै कि की भेलै, तकर कोनो ठिकाना नहि। एम्हर मैनावती व्याकुल छथिन। आब महादेवके ओहिठमन सभ लोक गेलखिन हँ से, हे महादेव, से देखियौ माता गौरी केहन कठिन तपस्या केलखिन, एहन तपस्या देखि कऽ तऽ ककरो मुँह डोलि जेतै। एम्हर जे छै तारकासुर उत्पात मचेने। आब अपने जाउ, हुनका दर्शन दियौ, हुनका मनोकामना पूरण करियौन आ विवाह दान अपने सबके होउक। आब बड्ड भेलै तपस्या, माता एतेक कठिन केलखिन हँ, सुखि कऽ पलाश भऽ गेल छथिन। आब अपने जाउ। कहलखिन, आब अहाँ सब जाउ, आब हम जाइ छियनि हुनका तपस्याके वरदान देबऽके लेल। महादेव गेलखिन हँ ओहिठमन गौरी शङ्कर चोटीपर। देखै छथिन तऽ बाप रे, पूरा वन जे छै से गुञ्जमान भेल छै फूल गूल फल फूल सबसँ। जहाँ माता शक्ति छथिन तपस्या करैत, जहाँ माता अन्नपूर्णा छथिन तपस्या करैत, जहाँ माता सृष्टिके रचैया छथिन तपस्या करैत, ओहिठमन की के कमी रहतै? निर्मल जल कलकल बहि रहल छै, झरना बहि रहल छै, एकदमसँ फल फूल सब भमरा गुञ्जमान भेल छै। ओहिठमन माता तपस्या करै छथिन, ओहिठमन किछुके कमी रहतै? गेलखिन हँ भोलेनाथ एकटा बुजुर्गके रूप धारण कऽ कऽ, एकटा बेंत लऽ कऽ हाथमे टेकैत गेलखिन हँ ओहिठमन। कहै छथिन कि जे प्रणाम केलखिन हँ माता गौरी, हुनका स्वागतम केलखिन, हुनका बैसक ला देलखिन हँ, पानि देलखिन, जलपान देलखिन हँ। आब हुनकासँ पूछै छथिन जे एतेक कठिन तपस्या अहाँ ककरा लए करै छी? आब माता गौरी किछु नहि बजलखिन हँ। हुनकर सङ्गी सब जे कहलखिन हँ से महादेव लए तपस्या करै छथिन। कहै छथिन, जाउ जाउ, महादेवे लए तपस्या करऽ लगलखिन हँ तऽ? हँ, तपस्या महादेव लए करै छथिन, महादेवे बड़ हिनका चाही, महादेव लए तपस्या करै छथिन। आँय, लाइटके छोड़ि कऽ भगजोगनीमे जाइ छथि। जकर माय नहि छै, जकर बाप नहि छै, जकरा कुल खानदानके कोनो ठेकान नहि छै, कैलाशपर रहै छै, भाङ्ग खाइ छै, साँप लपेटने छै, काँची पीची लागल रहै छै, पूरा छाउर छै, तकरासँ विवाह करला? अहाँ रानी छी, अहाँके तऽ विष्णुसँ विवाह होयत, अहाँके इन्द्रसँ विवाह होयत, अहाँके कुबेरसँ विवाह होयत, अहाँ जकरासँ चाहब तकरासँ विवाह जब भऽ जायत। एतेक सुन्दर, हमरा तऽ अहाँके ओहिठमनके पानिओ पीबयमे कष्ट लगैए। जे देखू तऽ एतेक राजकुमारी, एतेक राजकुमारी कन्या, आ से ओ बुढ़बा लए तपस्या करै छै, उमर घटमे बैसयवलाके लेल तपस्या करै छै, ओ घटदानी लए तपस्या करै छै। ओकरा कुल खुटके ठेकान छै? ओकरा माय बाप छै? घरो छै एकटा रहऽ लए? भीख दुख माङ्गि कऽ लबै छै तऽ खाइ छै, भाङ्ग पी कऽ भङ्गियाएल रहै छै। एकटा नन्दी सवारी छै, बाघ जे छै से दुआरिपर रहै छै, भूत प्रेत नाच करै छै, तकरे लए अहाँ तपस्या करऽ लए केलहुँ हँ? गे दाइ, गे दाइ गे, एहन बात सुनि कऽ तऽ हमरा केना दुन मोन करैए। गे दाइ, कैला अहाँ एहन तपस्या केलहुँ हँ? बाप रे, सूर्यके ज्योति सनके समान आ से भगजोगनी लए तपस्या करै छी अहाँ? कोनो तरहसँ ओ महादेव नीक छै, ओ महदबा नीक छै, तकरा लए अहाँ एतेक तपस्या करै छी? आब जे ई बात सुनलखिन हँ माता गौरी, कहै छथिन जे कहियौ ने वृद्धके चलि जाय लए, हम वृद्ध जानि हिनका क्षमा माँग करै छियनि, नहि तऽ हम हिनका श्राप देबनि, जरि कऽ भस्म भऽ जेथिन। हमरा पतिके ओ तऽ ओ एक रत्ती शिकायत नहि सुनि सकै छी। हम जे सत्यनारी छी तऽ हम शिकायत महादेवके नहि सुनि सकै छी। हम जन्म जन्मान्तर तक महादेवेके पति मान लिअ, सभदिन हुनके पति मानब। हिनका कहि दियौन सोझ भऽ कऽ चलि जेथिन, आ नहि तऽ हम हिनका श्राप दऽ देबनि। हम महादेवके शिकायत नहि सुनि सकै छी। विष्णु रहू या ब्रह्मा रहू, केओ रहू, हम महादेवके जन्म जन्मान्तर तक हम पति मानलियनि हँ, सभ दिन हुनके हम पति मानबनि। हिनका कहियौन चलि जेथिन, नहि तऽ की सँ की भऽ जेतनि, अखने की सँ की भऽ जेतनि। महादेव मुस्काइ छथिन आ तँ तऽ अपन शिकायत करै छथिन। आब कहलखिन, उठि कऽ कहियौन चलि जाय लए, नहि तऽ हमहीँ चलि जायब एहिठमनसँ। हिनका बुजुर्ग जानि कऽ हम किछु नहि कहै छियनि। अभी हमरा एकदमसँ हमरा अन्त ठेक गेल। कहियौन हिनका जाय लए। जखने माता गौरी जाय लगलखिन हँ कि चलि गेलखिन हँ, बूढ़ा उठि गेलखिन हँ। उठि कऽ उम्हर कनि दूर गेलखिन हँ, चटसँ गौरीके हाथ पकड़ि लेलखिन हँ, अपना रूपमे आबि गेलखिन हँ जे अहाँके तऽ हम परीक्षा लै छलहुँ जे अहाँके केना मोन अइ, केना मोन डोलैए, केना की होइए। आब चलू, आब अहाँके हमरा अलग आब बर्दाश्त नहि अइ। आब चलू कैलाशपर, दुनू गोटा रहब। बड्ड दिन रहलहुँ अलग हम, अहाँ अलग अहाँ। आब अलग अलग भऽ कऽ हम जिन्दगी नहि काटब। आब कैलाशपर चलू, अपना दुनू गोटा रहब। आब कैलाशपर चलू। महादेव कहलखिन हँ कि जे महादेव ई बात कहलखिन हँ। माता गौरी कहै छथिन, नहि, हमर माय बाप हमरा जङ्गलमे तपस्या करऽ लए भेजलक हँ। आब अहाँ अपना कोनो बड़का लोकके भेजू एहिठाम हमरा माय लगमे। हमर माय अपना हम हाथ माङ्गब, हमर विवाहके दिन भेजू, लगन भेजू, तखन जा कऽ विवाह हैत। ईसभ तऽ हमरा मायके फर्ज रहऽ दियौ। हमरा मायके तीनू बहिनमे तऽ एकोटामे नहि शौख मनोरथ पुरलै, कमसँ कम हमरामे तऽ पूरऽ दियौ। अहाँ एना नहि करू। अहाँ किनको जा कऽ भेजियौन, कैलाशपर जाउ आ जा कऽ हुनका किनको भेजियौन, तखन जा कऽ हमर माय बाप विवाहके लेल मानत, ओना नहि मानत। हमरा जखन आबऽ देलक तऽ हमरो तऽ किछु फर्ज बनै छै। देखियौ, ताहि दिनके लोक केहन छलखिन। तपस्या केलखिन महादेवके लेल, लेकिन जे गार्जियन होइ छै से गार्जियनके बात सुनै छथिन। की केलखिन? महादेव कैलाशपर चलि गेलखिन हँ आ माता गौरी जे छथिन नहा सोना कऽ बलकल धारण कऽ कऽ सभ सङ्गी सभके सङ्गे 12 वर्षके बाद गेलखिन हँ घर। बताउ तऽ, 12 साल तक बेटीके रास्ता देखते रहि गेलखिन। 12 वर्षके बाद गेलखिन हँ, युवती भऽ गेलखिन माता। तखन जा कऽ आब माता जे देखलखिन हँ, मनाइन बेटीके गर्दन पकड़ि कऽ मारि कनै छथिन, मारि कनै छथिन, मारि चिचियाइ छथिन। रङ्ग बिरङ्गके चीज बना कऽ रखने छथिन। ककरो मायके बर्दाश्त होइते छै? 12 साल तक बेटी तपस्या करैए आ हम देखू बेटीके बिनु छी। तखन जा कऽ सभचीज बनेलखिन सुनेलखिन हँ आ तखन जा कऽ हुनका गेलखिन हँ सप्तऋषिके कहऽ ला आ सप्तऋषि एलखिन हँ। सप्तऋषि अरुन्धति हिनकर विवाहके दिन मनेलनि हँ। आब जे छनि से कनै छथिन, मारि कनै छथिन। विवाहके दिन हुनका भऽ गेलनि हँ। माताके केश झाड़ै छथिन, कंघी करै छथिन आ विवाहके दिन मना गेलनि। सप्तऋषि कहलखिन हँ, अरुन्धति कहलखिन हँ, वशिष्ठ मुनि कहलखिन हँ, जमदग्नि आयल छथिन, सभ कहलखिन हँ, त्रिलोकीनाथसँ अपनेके बेटीके विवाह होइए। माँ जे छनि हुनकर से कनै छथिन। कहै छी, मैनाके आँखिमे बहैया नोर, गौरी करै छथि 16 सिंघार, कोना रहती मोरे धिया कैलाश पर, कोना रहती मोरे धिया कैलाश पर। मैनाके आँखिसँ नोर बहै छनि जे बेटी लए एतेक केलहुँ से बेटी आब वीरान होइए। हुनकर जे दिन भेलनि हँ, फागुन मासके चतुर्दशीके शिवराति जे होइए से चतुर्दशीके, जोड़िया पक्षके चतुर्दशीके हुनकर दिन भेलनि हँ विवाहके। आब हुनका विवाहके दिन भेलनि हँ। आब सप्तऋषि सभगोटा खा कऽ पीब कऽ ओहिठमन 4 दिन 5 दिन रहि कऽ सभचीज कऽ कऽ दिन लगन ठेका कऽ तखन ओहिठमनसँ चलि गेलखिन हँ। आब एहि वीडियोमे इएह अइ। आठम दिनके कथामे जे अइ से गौरीके बर बराती सभ आयत। नओम दिनके कथामे मैनाके मोह भङ्ग हैत। तऽ ई आठम दिन सातम दिनके कथा छलए। एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।